राधा। जीजा, गोर लगै छै। केना छ? सब ठीक है। अहाँ केना छी? हमहूँ बहुत निमन छी। अहाँ दीदी सब केना है? दीदी सब सब ठीक है। आयो तू अकेले चलल ह? नहीं, दीदी के नहीं आनल ह? हम तऽ आयल छलहुँ ने बगलमे कोनो काम से, ओहि दुआरे भेंट घाँट कहलियै कर लै छी, एले छी तऽ ओहि दुआरे हम छी। भने चलि एला। तोरा ओना थोड़े ने हमर याद अबै छ, कामे से याद अबै छ की? तब बात अतै पूछि लेबै कि भीतरो लऽ जेबै? जा, हम तऽ बिसराइ गेलै जीजा, चल ने भीतरी। केना है राधा, खुश रहै छियै ने? जीजा, खुशी के बात नहीं पूछ, हमर नसीब बढ़िया छलै से हमर एहन घर वर मिललै हमरा। अच्छा ठीक छै। सारू के नहि देखलू, सारू कतऽ छै? हौ जीजा, ओकरा नहि ओहि टोल में काम छै, ओहि दुआरे गेल छ। ए। साँझ तक कहूँ चलि अयतऽ। तू रहबऽ कि नहि आइ? नहि, हम तऽ चलि जायब, बहुते काम सब बाँकी छै, तऽ चलि एलहुँ भेट घाँट करै दुआरे। लेकिन तू कथी कहियो तोरा, हम दीदी से भेंट करऽ के ने हमरा बहुते मन करिया। अच्छा, आबै छी फेर टाइम मिला के। आब है दीदियो के लऽ कहिया, अकेला नहीं आब सकै नहीं छिया। ए, हेतै हेतै। आब तऽ अहाँके मम्मी पापाके तऽ कमी महसूस नहि ने होइया? जीजा, जहिया से हम एकर हाथ साथ पकड़ि लेली ने, हमरा कहियो नहि हमर मम्मी पापा के प्यार कमी महसूस भेल। हमरा ई हरेक दिसन से खुश राखिए। ल ने राधा, आब तऽ इएह अहाँके अपन घर भेल। हूँ, एकरे अपन घर मानऽ पड़लै। एहन के घर चलाउ जे काल्हि भने हमरा अफसोस नहि आबे। हो जीजा, तोरा कहियो नहि अफसोस हेतौ, बुझलह कि नहि? हमरा पर तू विश्वास कर। ओ विश्वास तऽ छै राधा। लिअ तऽ, आब लेटो भऽ रहल छै हमरा, आब हम जाइ छी। अहाँ तऽ चाय ताय कुछो नहि पिला, ओहो नहि चलि जेबह? तऽ ठीक छै, लेट होइ छै। कहलियै सारुओसँ भेँट भऽ जेतै तऽ बढ़िआँ रहतै। आब सारुओसँ भेँट नहि भेलै, हमरा लेट भऽ रहल छै, तऽ हम घरोमे बहुते काम काज छै। होते जीजा, तऽ लेकिन अबिते जाइते रहिया, दीदियो के लइहा। चल ने तऽ गेट तक छोड़ दै छियै। रह कहै छै तऽ रहबो नहि करै छै तू। आबै छी दोसर बेर। आइ देखबै तऽ ठीक नहि होती आइ। जा घर तऽ लागल है, एक चोटी हल्ला करै छी। ए, घर में क्यों है? ए, घर में कोई छी कि नहीं? हाँ बौआ, कहू ना कोन काम हबा? कौन काम है? ई राकेश के घर ही ने? हाँ बौआ, ई राकेश के घर है। कहू ना कोन काम है? पहले ही बताओ ना, राकेश कहाँ बा? हमरा नहीं पता हबा, कतऽ गेल है से हमरा कहि के नहीं गेल है। कहू कोन काम हम कहि देबियो। नहीं नहीं, पहले हमरा ई बताओ तो अहाँ ओकर के छी से एते सवाल जवाब हमरा से करै छी? हम के छियै? हमरे घर में आबि के अहाँ हमरा से पूछै छियै अहाँ के छियै? हम के छियै? ओकर कन्या छियै। कहू ना कथी कहै के, हम अथी तऽ कहि देबै। अहाँ ओकर कन्या छियै तऽ हमर दीदी कतऽ है? अहाँ के दीदी? कोन दीदी के बात करै छी अहाँ? कोन दीदी? कोन दीदी रहे? हमर दीदी एकरा लऽ के भागल है बस। लऽ के भागल है? वो अहाँ सचो कहै छियै? सचो नहीं कहै, के झूठ लगी हवा? मान के चलू अहाँ के छै इतने एगो लड़की के लऽ के भागल है, ई बड़का भारी के बात नहीं भाग गेलै। पिता अतु नहीं तऽ हम पूछबै। देखै छियै आदमी सब टोल में के है, हमारे हल्ला भऽ जेतै। अहाँ के कहला बात तऽ जेबे करै छी, लेकिन एगो बात सुन लू, ओकरा हम कतौ देखली तऽ छोड़ब नहि, समझा देबी कनिका ओकरा। ये माय के, एकरा पर हम अते विश्वास करने छलियै आ तब ओ हमरा साथे ओ गद्दारी केलकै। कतऽ चलि गेलै? एकर बाबुओ लग गेली तऽ नहि पता चललै। हम कहने छलियै ओकरा जबेबै से तऽ चलिओ गेलै तऽ निमने भेलै, नहियो निमन भेलै। हमरा ओकरा बैगे नहि दैके चाही कि बैग दऽ देली से दऽ देली, कम से कम हमरा जेवर ओकर राखि लैके चाही कि हमरा जेवर ला टेंशन। कते के जेवर छै? चाय नहि पियबै? पिएबे की। हाँ, 5 मिनट रुकू ने, हम तुरंते बना के आबि छी। केकर फोन होबो? ए, हमर साथी छी, विदेशमे संगे एके गो कंपनीमे काम कऽ रहल छी। एक मिनट बात करै छी ने। हँ, केना है कहू ना? हमर तऽ की कहू, ठीक छै। आयो ओहि दिन एते फोन केलहुँ अहाँ सब फोन नहि चेक करै छी कि फोनो नहि उठेलियै नहि तेहने काम पड़ल है ताहि दुआरे फोन केने छी। खैर छोड़ू, केना है कंपनी में काम सब चलि रहल छै? हाँ मैनेजर हमर टाइम पुरि गेलै सर। ठीक छै, हम देखै छियै, हम मैसेज पठेने है ने से हम चेक कऽ दै छियै कते कए गो दिन रहि गेल छै। हेतै तऽ लिअ, बादमे हम बात करै छी। आइए आबऽ ला कहै छै? हँ देखू ने, हमर जाइके टाइम भऽ गेल। मैनेजर कहानी हमरा कते दिनसँ खोजि रहल छै, कैसे अगर समयमे नहि एतै ओहो काम छूटि जेतै। की करू? तऽ चलि जेबै छोड़ि के? जाइके मन तऽ नहि है, लेकिन परिस्थिति एहन बनि गेलै कुछ समझ में नहीं आबै। राधा, ओए कतऽ छियै? पानी लाउ तऽ। अहाँ पानी के बात छोड़ू, पहले हमरा ई बताउ केकरा बहिन के अहाँ लके भागल छी? ई दुलारी के है? एकरा केना पता भऽ गेल दुलारी के बारे में? बड़ी गड़बड़ भऽ गेलै। पागल जकाँ कथी अनाप शनाप अहाँ बजै छियै आ कोन दुलारी के बारे में बजै छियै? हमरा ओते नहीं सिखाओ। दुलारी के भाई आयल छलै दुलारी के खोजेला। दुलारी के भाई आयल रहे? अहाँ पागल तऽ नहि भऽ गेलियै? पागल जकाँ बात करै छै। हाँ हम पागले छी, ओहि दुआरे तऽ अहाँके दिन से बात मानिते एली सुनते एली। देख, ओहने ओ झूठ बजै छलै, बुझलियै ने? तेहन कोनो बात नहि छै, अहाँ विश्वास करू। अहाँके हमरा पर विश्वास रहक चाही रे। कते दिन अहाँ पर विश्वास करू? आइ तक हम विश्वास करते एली। ओहो दिन हम बैग दिया पुछलियै तऽ अहाँ हमरा छुपा देलियै। कहू ना कि ओहो बात झूठ है? आइ ओकर भाई आयल छलै। झा से के फोकट वाला बात में नहीं पड़ू ना अहाँ। कहू तऽ हमर कसम। बुझि गेली हम अहाँके। हाँ हाँ हमर कसम नहीं खेली नहीं, आब हम बुझि गेली। हाँ गेली, आब हम नहीं रहब यहाँ के साथ एहि घर में, जाइ अपना घर। ए सुनो सुनो सुनो, बैठू ना, बैठू बैठू बैठू। अहाँ दोसरो पर विश्वास करबै कि हमरा पर विश्वास करबै? कते दिन हम अहाँ पर विश्वास करू? आज तक हम विश्वास करते आयल छी, अहाँ हमर पीठ पीछा एते घटिया काम कर हम कहियो सोचने नहीं छली यहाँ पर। विश्वास करू अहाँ आ बात बुझू ना, कम से कम अहाँ हमर घर वाले छी आ सब दिन अहीं हमर घर वाली रहबै। अपना दुनू के बीच में दोसरो कोई नहीं एतै। दोसरो के बात में अहाँ विश्वास खाली करै छी। अहाँ सबके एहन बीच में नहीं रहलै तऽ ओ ओकर भाई अयली कथिला? रे बाबा, ओकर भाई के अहाँ टेंशन नहीं लू। अहाँ बस एकटा काम करू, अहाँ चुप हो जाओ है ना, आ हम ओकर भाई जुड़े फरिया लेब, बुझलियै ने? पानिओ पिएबै कि नहि? मन तऽ करी अहाँके जहर पिया दी। ई छोरा अयलै तऽ अयलै केना? घर तक चलि एलै ने?